आउ मुखिया उतरो। तोरी बहि, एते बड़का तरकारी के मोटा हमरा बुते उठतै? आय बाप रे बाप, तोरी पताइए गेल हमरा तऽ। आय देखिए, ई सब कहाँ गेलै? ये मुखिया, ये अहाँ जे गाड़ी में से निकलि के आ हुरुरे घर जा रहल छियै, ओते बड़का मोटा गाड़ी में राखल है तरकारी के, ओकरा के उठेतै? बुझियो, हम मुखिया होकर तरकारी के मोटा उठाइए आ? जनता देखती तऽ की कहतै? ताहि दुआरे अहाँ तरकारी के मोटा उठाउ आ घर लेकर जल्दी आउ। बुझ केहन बात अहाँ करै छी। अरे, यहाँ जेना मुखियाइन छियै तऽ हमहूँ तऽ मुखिया भेलियै ने, कियाकि अहाँके से भेलहुँ ने हम। ये आँय, कोनो घर के तऽ जन बनिहार नहि छी। चुप रहू, ज्यादा नहीं हमरा समझाओ। तरकारी के मोटा लेकर घरे आओ, समझलिए? रुकै। ए ड्राइवर। जी मैडम। अहाँ कथी तकै छी टुकु टुकु? चुपे चाप जाके एसी चालू करू हमरा रूम में। रूम में बहुत गर्मी रहै छै, समझलिए? ठीक है, जल्दी जाओ। एते बड़का मोटा अहुर अब ते कोना उठतै? आइ बुझा त या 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 या। आ, आ, अरे बाप रे बाप, जो पाइ जहिया से मौगी के मुखियाइन बनेलहुँ तहिया से तऽ हमरा नौकरे बना लेलक। आइ बुझा त ए तोरी बहिन। काका। हाँ मंगला। कहलिए हमर कनिया मरि गेलै, हम केना रहबै यौ? रे मंगला, अब कान खींच के की होत? आय तोहर तऽ बहु मरि गेलो, लेकिन हमर तऽ बुझी जे माय बाप बहु सब मरि गेलै, बुझले? अकेले छी हम, कौआ काठी नाइत रहै छी। पड़ल दुनिया में जे है, जे एलै हन ओकरा एक न एक दिन जाही के है का। तो ओहि ला कथी ला कोनै छी का? जे दिन के छलौ बा बहु के तोरा जे अथी लिखल त्या दिन रहलौ, ओहिके बाद छोड़ि कऽ चलि गेलौ। कहलिए क्रियाक्रम केना होते हमर कनिया के? क्रिया करम? हाँ। ये तऽ वएह दुआरे तोरा तऽ मृत्यु प्रमाण पत्र बना देलियौ हन बहु के। आँय, आ वएह मृत्यु प्रमाण पत्र देखा कऽ आ मुखिया जी से मरनी वाला पैसा दिया देबौ, वएह से तोरा बहु के सुई श्राद्ध भऽ जेतौ, बुझले? तें लऽ जाइ छियौ मुखिया लग। हमर तऽ बुझा संसार उजड़ि गेल काका। चिंता नहीं कर रे, हम सब सामाजिक लोग छी आ समाज में कोन तरह के दिक्कत भेलै हन तऽ ओकरा हम सब सहयोग करै छियै, सहायता करै छियै। समाज होइ है कथी लए? चिंता नहीं कर, सब किछु होतै। अरे, पहिले तऽ मुखिया जी गाँवे में रहै छलै, ते हाँ। कतऽ जाइ छ? रे, पहिले जे है घर दुआर गाँवे में रहै, लेकिन जहिया से मुखियाइन बनलै तहिया से फ्लैट जे है बाजारे में बना लेलकै है ना। अब आदमी के जे है कोनो कागजो बनाबे के होइ है तऽ अपन पेट्रोल अपन किराया भाड़ा दऽ कऽ आ तब जे मुखियाइन के पास जाय पड़े, बुझले? तब ने पैदल एते दूर एली हन मुखियाइन के पास जाय ले। ताहि दुआरे तोरा पकड़ लिया, तू सबसे श्रेष्ठ आदमी चाह कि हमर काम कऽ दे आ मृत्यु वाला जे पैसा मिले है सरकार तरफ से लाभ, से हमरा दिया दे काका। आँय। ई गाड़ियो बुझाय मुखिया जी के है ने? हाँ रे, हमहूँ तऽ उएह देख रहल छियै, ई तऽ मुखियाइने के गाड़ी है का। आँय। हाँ। बुझाइयो डेरे में होतै, डेरे में होतै। चलता। गाड़ी में कहाँ कोई है कनहु? बुझाइयो घरे पर हम मुखियाइन, काम तोहर भऽ जेतौ। हाँ। आय हो काका। हाँ। ई मकान मुखिया जी के है कन की? हाँ रे, मुखियाइने के ई मकान भेलै ना। देखै छियै, आलीशान बंगला बना ले रही का, ठाठ बाट नहीं। कहलिया काका। हाँ हाँ। अरे, ई तऽ एके पाँच वर्षी में 3 मंजिला ठेका देलकै हौ। केना नहीं ठेकेतै? आँय, जल नल योजना भेलौ, इंदिरा आवास भेलौ, शौचालय वाला पैसा भेलौ, मनरेगा वाला भेलै, सब टेंडर एकरे अंदर में रहै छलै ना। आँय? तब ने ओते बड़का बिल्डिंग बनेलकै हन दबोच का। खाली सब बात एतऽ नहीं बाजी। नहीं नहीं, हमरा अगर कोन जरूरी? मुखियाइन के आदमी कोई सुन गेलौ तऽ अपन कामे नहीं होतौ। नहीं नहीं, हमरा को हमरा खाली हमर काज भऽ जाए बस। चल। ठीक है। चला, देखै छियै मुखिया जी घर पर। चल मुखिया। बाप रे बाप, बड़ा लोचा छै, देखी, बड़ा लोचा छै। यौ मुखिया जी। के एलै हन? आइया आइया, एलहुँ एलहुँ एलहुँ। ओते नहि खटखटैयो दरवाजा के। हा हा, एलहुँ एलहुँ, खोलै छी, रुकिया। खोल खोल। के छियौ? यौ मुखिया जी। ओहो, ढोरबा बाबू यौ, हे प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। हाँ, आउ, आबू आबू। केना केना आबै के भेलै आइ हमरा ओतऽ? केना केना अबे के भेलै, हम तऽ कामे से एलियै है। हैं? आबियौ आबियौ। मुखिया जी। हाँ हाँ हाँ, कहियौ। यौ सरकार, अहाँ जब गाँव में रहै छै तऽ अहाँ सबके बड़ सुविधा भेटै छै। जे कोनो कागज पत्र लऽ कऽ जाइ छलियै, चल तऽ यहाँ काम कऽ दै छलियै। लेकिन जहिया से अहाँ जितलहुँ हन आ शहर में मकान बनेलहुँ हन, तहिया से बुझियौ अहाँ से मिलनाइयो दुर्लभ भऽ जाइ है। हाँ। से किया, से किया? हाँ। बुझियौ एतेक दूर नहि बना लेलहुँ हन तऽ आबिते आबिते परेशानी भऽ जाइ है कि नहि? आ हमही नहि, सब जनता के परेशानी भऽ जाइ। देखियौ ढोराय बाबू, ए, बात एक्चुअली में ई छलै कि अहाँ तऽ जानबे कर छै, पुरना घेरारी पर हमरा ओते जगह नहि छै। आँय, सकेत छल ओतऽ। अरे एतऽ आयल फैल में छेल जगह तऽ चालू, एतऽ फ्लाइट बैठे है तऽ बढ़िया से बना लिअ। से तऽ ओतऽ जगह नहिए छै, लेकिन बंगला जे बहुत बढ़िया बनेलहुँ हन। ए, अरे ऊपर में जाके देखबै तब तऽ और एकदम कहबै पूरा हवेली नहीं तऽ बुझा। हाँ। काम से एलहुँ हन, बुझलहुँ? कोन काम, कहू ने। ये मंगला जी के देखियौ। ओ मंगला जी की अहाँके देख रहल छी यौ? नहि का, नहि का। फेर फेर देखब। जा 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 हे। ई कथी लए कनै छै? देखियौ, हमरा दरवाजा पर आबि के अहाँ पुत्रे भऽ के नहि कानू अहाँ। अरे कोन बात है, कन कहू ने अहाँ। कहलहुँ मुखिया जी। हाँ हाँ, कहू। मृत्यु प्रमाण पत्र बनवा के लेलहुँ हन। अच्छा। कहली मरनी वाला पैसा जे दिया दितियै। हाँ। तऽ कन्या के सुई श्राद्ध कऽ लेतियै। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, काज भऽ जेत, काज भऽ जेत, बुझि गेलहुँ। अखने हम मुखिया लग जाइ छी, कागज देखबै छियै आ सब काज करवा दै छी हम तुरंत। ठीक है मुखिया जी। ठीक छै। हाँ हाँ। अहाँ बैसू बैसू। कोनो हे जग में पानि छै, गिलास छै, पानि पी सकै छी। हाँ हाँ, हम सब पी ठीक। लेबै, पी लेबै। आ हम आबै छी। काका, की हेतै की नहि हमर काम? पता छै रे, अपन ग्रामीण भेलै, केना नहि हेतै, केना नहि हेतै? हुनका तऽ जे कहबै से होतै का। फूलों के मौसम में मिलने आते हैं, पतझड़ में पंछी बनकर उड़ जाते ओ हैं। मुखिया, कहलहुँ कि किछु लोक एलै हन अपना दरवाजा पर, अपना गाँवे से आयल है गल, किछु कागज लऽ के कनि देख लैतियै जाके तब ठीक रहितै। अच्छा ठीक छै, अहाँ ई पकड़ू, हम अबै छी। चलू चलू। कहलहुँ मुखिया, अपना गाँवे के है, कनि देख लेबै, अपने आदमी सब है ना। ला पानी पीला, प्यास से तोरा गला सूख गेल होतै। प्यास सही में लागि गेल। ला पीला। हे हे हे, अरे कितना बार बोले कि मेरे गिलास यहाँ पर रखा जाए तो पानी नहीं पी। कहाँ गए जी? आइया है जी, की कह आपको माना किए हुए है ना कि मेरा गिलास बाहर नहीं निकाल के रखो। मेरा जग देखो तो ये लोग पानी पी रहा है। छोड़िए ना, अपना गांव के है काम। क्या छोड़े? अपने आदमी सब है। अरे जनता के लिए कॉल करवाए हुए ना बाहर में। हाँ जी जी। जी जी क्या करे, हटो यहाँ पर से। तोहरी बहिनी, हमरा कथी ला ठेले छी त देखै नै छियै? अरे इसको पकड़ो। जनता सब आयल है तऽ हमरा बेइज्जती कर रहल छी। आँय, कहलहुँ मुखिया, मुखिया। क्या है? कहलहुँ अहाँके जे ई कागज देखेने छलहुँ अखन सीढ़ी पर। हाँ हाँ, देखे थे, बोलो क्या है? इएह काज से आयल छथुन, हिनके काज है, कन कन देख। अरे ये तो मृत्यु प्रमाण पत्र है। हाँ हाँ। हाँ मुखिया जी, ये हमर कन्या के मृत्यु प्रमाण पत्र बनवा के लेलहुँ हन। कहलो कि मरनी वाला जे पैसा है से दिया दितियै तऽ सुई श्राद्ध करवा लेते अपन कन्या के। हाँ मुखिया जी, बेचारा बड़ गरीब आदमी है का, भला कऽ देतियै तऽ नीक। हाँ सही बात होइते अहाँ। कहैया। क्या यहाँ पर हम सबको ठेका लेकर के रखे हैं कि जो आए माथा टेकने चला आए? गुरुद्वारा समझ रखे आप लोग? मुखिया जी, केहन बात कहै छी? जनता सब अहाँ लग में जेतै तऽ कतऽ जेतै कन गरीब आदमी? एना नहि डाँटियौ फटकर। कहाँ कता से कागज लेकर चला आता है? मुखिया जी, मुखिया जी, की कऽ देलियै? मुखिया जी, जा। मुखिया जी। ई की कऽ देलियै? कागज यहाँ- फाड़ि देलकै। यहाँ क्या पैसा के गाछ है जे हिला दे आप लोग के दे दे? हाँ? अरे ई की कऽ देलहुँ? आँय? ठीक ही है। मृत्यु प्रमाण पत्र के फाड़ि देलियै। मृत्यु प्रमाण पत्र है चाहे कोनो प्रमाण पत्र, कोई कागज उठा के धराकता नहीं। मुखिया जी, मुखिया जी पैसा दीजिए ना, यह हुआ वो हुआ, क्या हुआ? अरे एना नहि डाँटू फटकारू हमरा सबके, हम कोनो आदमी दूर के नहि छी। आँय, अहाँके ग्रामीण भेली। ग्रामीण है तो क्या हुआ? यहाँ मरने वाला पैसा मिलता है, जाकर के भला तुम लीजिए पैसा, समझे? और सुनिए जी, आप हमको इस सब बात के लिए माथा नहीं चाटा कीजिए, समझे? बोले हम ब्यूटी पार्लर जा रहे हैं, समझे? आगे बाबा, चलिए। काका, तोरा कहने छलियै ना कि हमर काज नहीं होते तो तू कहला चला मुखिया जी बड़ दिलदार है, कन तोर काज करा देबो। फाड़ के फेंक देलकै ने मृत्यु प्रमाण पर। चलो। कोनो 11-21 लऽ के हम अपन कनिया के क्रियाक्रम कऽ लेबै काका। चलू। ई उम्मीद नहि छलै बाबा। केना कऽ के हमर कनिया दबारि देलकै, बेचारा सबके मनमे तकलीफ भऽ गेल हेतै। देख तऽ उदास भऽ के केना जा रहल छै, देखे पड़तै। भरोसा राख मंगला, कोनो न कोनो उपाय हम जरूर लगा देब। ये यौ, ठाढ़ रहू, ठाढ़ रहू, ठाढ़ रहू। कहलहुँ हमर कनिया जे अहाँ सबके भला बुरा कहि देलक ताहिके लेल हम क्षमा मांगै छी, बुझलहुँ? क्षमा की मांगै छी? जनते के भरोसे यहाँ मुखिया बनि गेलहुँ, अब जनते के यहाँ जे बेसी कऽ रहलियै है। जा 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 जा, केहन बात कहै छै ढोराय बाबू अपने? अरे हुनका तरफ से तऽ हम माफी मांगिए लेलहुँ। अरे ओकर विचार अलग छै, हमर विचार अलग छै। अब ओ दुनूके तुलना एक बराबर करबै से हेतै? अहें कहियौ। ताहि दुआरे ओते मनमे दुख नहि करू। अपना तरफ से ई छोटा सा मदद कऽ रहल छी अहाँके। लिअ। मुखिया जी, ई अपन पैसा अहाँ अपने पास रखू, अहाँके घर बनाबे में काज आयत। हम नहीं लेब अहाँके पैसा। मंगला, जब मुखिया जी मदद करे ला दऽ रहल छथुन तऽ राखि ले, पैसा राखि ले। लऽ लिअ, देखियौ। ठीक है काका, तू कहै छह तऽ हम राखि लै छी। अब जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जाउ, अहाँ सब बिसरि जाउ। ठीक है मुखिया जी, चलै छी। अहाँके कनिया के क्रियाक्रम हेतै तऽ हम जरूर एबै भोज भात में। हाँ हाँ, या या। जाउ। चलै छी। चल। ठीक छै, जाउ। अय्या, 5000 रुपया क्या दिले ओकरा? देखियौ, ओ बेचारा बहुत लचरल छलै, ताहि दुआरे हम 5000 से ओकरा मदद केलिए हन। अहाँ हमरा पुछलहुँ जे 5000 रुपया दे देलियै? धर्मशाला है यहाँ पर ही, आँय? जे 5000 रुपया अहाँ दे देलियै? चलू, अहाँके हम बतबै छियै। देखिए, जा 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 जा। हमरे ए! कुर्सी पर हम पर।